हम हमरा एकदम जरे अहाँ अपने- पढ़ने छी कि हाँ छी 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 चप्पल वाला जो रे चप्पल सिया वाला जो रे हम तो चप्पल पहने नहीं छिए जूता पहने छी हम चप्पल सिया वाला जो रे हमरा रिश्ता हमरा नहि चिन्है छी अहाँ चप्पल वाला के केना केना करै छियौ नौकरी चाकरी भऽ गेल तऽ हमरा नहि चिन्है छी ओते आके खिएने पिएने छी कहू कहाँ हम ऑफिस में काम करै छी आ हमरा खियैते पियैते चप्पल सिया वाला आदमी। बचपन याद करू ने बचपन ए, छी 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 आब डिटॉल साबुन लऽ के हाथ धोए पड़तै दोस्त हमर साथी सब पढ़ि लिख कऽ कोई सुब्बा बनि गेलै कोई वकील बनि गेलै कोई एक्टर बनि गेलै कोई सिंगर बनि गेलै हमरा कोनो जॉब नहि मिलियै कोनो नौकरी नहि मिलियै तऽ चप्पल सब सी सी कऽ कमाइ छियै खाइ छियै जूतामे पॉलिश लगबै छियै कथी करू एकोटा गहिकी नहि अबैए ओहि ओहि चौक पर जाइ छी दोकान करऽ तऽ जते बिक्री नहि चली ओते बट्टे महंगी है कते दुखित जिंदगी है कते पीड़ित एकोटा गहिकी नहीं अबे है गहिकी एकोटा नहीं अबी जाइ सब बड़े बड़े दोकान में आ दू चारि गो चप्पल है अते मात्रे सिय के है ई जे सी लेबै ने तऽ बुझाइ 150 रुपया होतै होतै लेकिन कथी करू सर सीते सीते कहियो हाथोमे भोका जाइत रहैए आ कते रौदा है कथी करू नहि करू कुछ समझमे नहि आबैए के हमर दुख बुझतै कि नहि बुझतै कते दिन चप्पल सियो सर 12 क्लास पढ़ने छी कतौ जॉब नौकरी नहि मिले हमरा जोरे जे पढ़े साथी सब डरपोकबा सब से सब लोक सेवा में नाम निकाल कतऽ से कतऽ चलि गेलै सर हम डाउन बनली डाउन से चप्पल सिय पड़े ओ नहीं नहीं हो हो, हो। सब गए तो होइया चप्पल सिया ना जल्दी सिए छियो भाई जाइके तू कथी जनबो हो हम चप्पल सिए वाला छी सार डाउन बनते बनते डाउन बनते बनते चप्पलो नहीं कोई सिबियो कही तोर बोलिए ना हो बढ़िया कत जाओ कते महगी दुनिया है कथी करू नहीं करू चुप ना कते अथी करै छ जल्दी से ना सिए छियो भाई हो सिए छियो हमर कामे है सिए के केला ते टेंशन दै छै हेडक पितलहर तऽ यो दोकान हम छोड़ि छाड़ि देबो हमरा टेंशन नहीं दा के सिए छियै तऽ सिए छियो प्रेशर नहीं दा नहीं देबो नहीं देबो ला हाँ तोरा तऽ सस्ता में किछु सिबो नहीं करी है हम बड़ सस्ता में सिए छी आ कनी मनी ढौआ होइए तऽ ओहिके दारुओ आ पी जाइ आई छी चौरी में केकरा छौ दोकान केने हो ओहिए जाइ छी दोकान करऽ तऽ सार कही ट्रैफिक जाम भए आयल छौ तऽ मजबूरी है करै छी ओनी सब बट्टी वाला अबै है 100 रुपया मांगे है तऽ हम कथी करू चौरिये में खोल लेली चोरिये में कोई ले ली दोस्त है जे हम सब पढ़िए तिहा एकदम बढ़िया से पढ़े पता नहीं कथी भेलै ओकरा गुंडागिरी में लागि गेलै हम कहिए पढ़ि लिख ले ठीक रहतो आ हमरा नौकरी भऽ गेल एकदम बढ़िआँ हम सेट छी आ ओ अभी सुनै छियै गुंडागिरी करैत करैत नहि किछो भेलै 4 साल 5 साल जेलमे रहलै आबै तऽ चप्पल सिए है सिकेन यौ सिकेन यौ यौ सिकेन यौ आउ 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 पानि पी कऽ जाउ आउ आउ गाछी जे नहि रहितै हमर गाछी जे नहि रहितै तऽ हम ओहिया अयबे करती पानि पी लू ने आउ दोस्त आउ बैठू बैठू के छी अहाँ यौ यौ दोस्त हम छी हम अहाँके जे मारित रहे तऽ हमही ने बचबैत रही स्कूल में हमरा के मारै छलै यौ हम तऽ हमरा एकदम जरे अहाँ अपने- पढ़ने छी कि हाँ छी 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 चप्पल वाला जो रे चप्पल सिया वाला जो रे हम तऽ चप्पल पहने नहीं छिए जूता पहने छी हम चप्पल सिया वाला जो रे हमरा रिश्ता हमरा नहि चिन्है छी अहाँ चप्पल वाला के के केना केना हम चिन्हब? करै छियौ नौकरी चाकरी भऽ गेल तऽ हमरा नहि चिन्है छी ओते आके खिएने पिएने छी कहू कहाँ हम ऑफिस में काम करै छी आ हमरा खियैते पियैते चप्पल सिया वाला आदमी। बचपन याद करू ने बचपन ए, बचपन में हम तऽ रईस आदमी जोड़े घूमै छलियै हम अहाँके दोस्त छी दोस्त चाय पियली सिगरेट पियली सपना में साँचो के कर्जा सब लऽ कऽ बाउ से हम ढौआ चोरा के आके खिबित पिबित रही याद नहीं पड़े कर्मचारी बनि गेली तऽ हमरा बिसरि गेली हमर एगो साथी रहे ओकरा मोबाइल के दुकान रहे ओकरा पापा के बड़का। ये हमरा हमरा हम किसान किसान। एगो साथी रहे, ओकरा मोटरसाइकिल के शोरूम रहे ओकरा पापा के। सर एगो तो अभी कार से, एगो अभी बड़का अपाची से। ए, चप्पल सिए वाला हमर कहाँ कोनो दोस्त रहे। हम छी दोस्त अहाँके, हम पल पल के दोस्त छी, सेकेंड सेकेंड के दोस्त। यहाँ केना करै छी, बड़का आदमी भऽ गेलै, हमरा चिन्हबे नहि करै छी। देखियौ, दुनिया में 7 रंग के आदमी होई, एगो के रूप उहे होत अहाँके। केओ हमरे जगह मुँह कान होते, बुझलियै? अहाँके गलतफहमी होइए। हमरा जाय दू, लेट होइए। हाथ पकड़ि लेब। छी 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 छी। आब डिटॉल साबुन लऽ कऽ हाथ धोइ पड़तै। दोस्त, पानि पीलू ने, पानि। छी छी छी। बड गरीब छी तऽ लू रुपैआ, बुझलियै? बड गरीब छी अहाँ तऽ रुपैआ लू, आ ओना नहि करू हमरा। अहाँ हमर दोस्त नहि छी। कतऽ के दोस्त? हम अहाँके हिसाबसँ बना दी मैथ के। मैथ के? हम मैथ में हम अपने दोसर के बनैया, हमरा बनबै छी? बड भारी बात करिया। सुनू ने दोस्त, पानि पीलू ने। जूता में के गंदा, चप्पल में के गंदा लागल होते ओहिमे, आ हम जब पानि पी अहाँके लेट टाइम बर्बाद कर देलक। फेर फेर हाथ बढ़बही? हाथ हमरा से दूर राखू अहाँ, दिमाग खराब। जाइ छी हम, आइ दिन के बाद हमरा टोकब नहि अहाँ। कलमू हा सब कहीं के। कहाँ ऑफिस में हम काम करै छी एकरा? दोस्त, पानि तऽ पीलू, पीलू पानि। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।